नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन भेटनरी अस्पताल तथा पशु विज्ञ केंद्र जे जनकपुरक कदम चौक पर अछि, ओहिठाम केना उपचार लगायतके काज सब भऽ रहल छै से अवस्था बुझबाक लेल एखन हमसब आयल छी। एहिठाम अहाँके अस्पताल छै आ अस्पतालमे माल जालके उपचार होइ छै। तऽ माल जालके केना उपचार होइ छै आ की अवस्था छै ताहि सम्बन्धमे हमसब ई कार्यालयमे आयल छी। एखन भेटनरी अस्पतालके हमसब आयल छी तऽ हमरा सब लग हाकिम साहब छथि, संजीव ठाकुर जी। डॉक्टर साहब, ई की छै, ई प्रसंग की छै? ई अखन जे है ने, ई भेटनरी अस्पतालमे हमसबके उपचारके कार्यक्रम अभी चलि रहल है, उपचार भऽ रहल छै। एहि जे खास कऽ कऽ शुक्र आओर रविके दिन बहुत ज्यादा भीड़ रहै छै। 100सँ अधिक पशु पंछीके जे उपचार होइ छै, जाहिमे सबसँ बेसी बकरी अबै छै। आ अखन बकरीके बोखारके केस, खोखी लागल केस, किछुमे डायरियावला केस, ताहिके बाद बकरीके बाद जे है से अपनेके कुकुरके भी संख्या ओतबे बढ़ि रहल छै। तेहने एक्सीडेंटल केस सब भी एहि जग, जेना अभिये देखलियै अपने बाछी छलै, ओ एक्सीडेंटल केस जे बाछा एहि जगह आनिके किछु आदमी जे ओहिना छोड़िके चलि गेल छै ऑफिसमे शामके समयमे, तऽ ओहिके हमसब जे है से ओकरा झुंडिया कऽ उपचार करि रहल छियै। अच्छा, ई बकरीमे जखन लागि रहल छै, ओकरा इलाजमे की अपने सब? हँ, अखन जे जेना बोखारके केस है तऽ बोखारके दबाइ सब हमसब देली, डायरिया केस है तऽ एंटी डायरियल दबाइ सब देली। तेहने ई एहि सबमे जेना अभी बैसाखमे हमसब ई चैतमे, चैत आओर बैसाख 2 महीनामे हमसब जे है बाखराके लेल PPR खोप धनुषा जिला भरिमे। तेहने खोरेत रोग कहि कऽ अबै छै गाय भैँसीमे, जाहिमे खुरमे मुँहमे घाव सब भऽ गेल, बोखार आयल, ओ रोग बहुत फैलै छै, ओहिके खोप लागल छलैए। तेहने लम्पी स्किनके खोप अभी चलि रहल छै। Swine fever, classical swine fever कहि कऽ बंगुरमे लागऽवला रोग छै, ओहूके विरुद्धके खोप धनुषा जिलामे जे है से कम्प्लीट भऽ गेलै अपनेके। तहू दुआरे भी अभी रोग जे है से कतहु ओहन महामारीके रूपमे कतहु देखा नहि पड़ि रहल छै। अच्छा, एखन अस्पतालमे खास कऽ जनकपुरेमे आबिकऽ लोक उपचार करा सकैए कि धनुषा जिलाके आओर क्षेत्र सब? नहि, प्रत्येक स्थानीय तहमे एहन पशु सेवा शाखा सब छै, बुझल गेलै, जाहिसँ जे है पशुके उपचार भऽ सकैए। अहूठाम जे है से 18 स्थानीय तहके विज्ञके सेवा देबऽके लेल एहिठाम भेटनरी अस्पताल है। एहिठाम ई अस्पतालमे उपचार मात्रे एकर उद्देश्य नहि भऽ कऽ जे प्राविधिक सेवा भी कोइ आकऽ जे हम केना पशुपालन करबै, केना कयल जाय, ओहि सम्बन्धी ज्ञान भी एहि जे हमसब दै छी। भेटनरी अस्पतालमे केना उपचार भऽ रहल छै, दर्शकबिन हमसब अहाँके कनि बृहद रूपसँ देखबै छी। डॉक्टर सब अहाँके उपचार करा रहल छथि आ ओ सब जे एहिठाम अहाँके प्रत्येक दिन जे आबऽवला छै, जे अस्पतालमे जकरा पशु छै, खास कऽ बकरी, कुकुर आओर आओरो जे घर पालुआ छै, खास कऽ गाय महीँस, सबके इलाज एहिठाम भऽ रहल छै। चूँकि गर्मी बढ़ि गेलै, तऽ गर्मी बढ़ि गेलै तऽ बीमारी तऽ सब पर इफेक्ट पड़ि सकै छै, हमरा अहाँ सब बाहेक दोसर पर सेहो इफेक्ट पड़ि सकै छै, माल जाल पर सेहो पड़ि सकै छै। तऽ ताहिके कारणसँ एहिठाम अहाँके अस्पतालमे माल जालके उपचार भऽ रहल छै। हम जे छै 2 बेर लेलियै दुनू बेर, एक बेर नैहरा से लायल छलियै 10 टा बेच लेलियै ओहि दिना, अथी बरसाइते दिना मछली यहाँ बरसाइत आगे। अहाँके अस्पतालमे उपचारके लेल खास कऽ एखन बकरी सबके बेसी संख्या देख रहल छी, आ लेकिन औरो समयमे औरो मालजाल सब रहै छै। देखै छी जे बकरी सब। हँ दादी, अहाँ कथी कतऽसँ आयल छियै? सोनापारा से। सोनापारा से। कथी भेल छै अहाँके अथीमे? बकरी के दुनू सर्दी बुखार। सर्दी बुखार कते जी। दिनसँ लगलैया? जी 3 दिन से है। 3 दिनसँ लगलैया। ए काल्हि देखलियै, कहलियै अच्छा आइ जाइ छी लऽ कऽ भेसनरीमे दवाइ करा लेबै। कएटा बकरी पोसने छी अपने? इएह 2टा। 2टा। 2टा जी। एहिसँ पहिनेहो एहि अस्पतालमे आयल छलियै? जी एक बेर आयल रहियै आरो, तहियासँ ठीक भऽ गेली तऽ नहि अबै छलियै। एहिठाम खास कऽ जनकपुरमे जे माल जाल सब सड़क पर घूमैत रहै छै तकरा एक्सीडेंट सेहो ततबे होइत रहै छै। देखै छियै, हम कैमरामैनके कहबै जे ई मालके देखाबऽके लेल, ई बाछी छै, ई बाछी अहाँके सड़क पर घूमै छलैए, केओ गोटे ठोकि देलकै आ ताहिके बाद अहाँके पशु कार्यालयमे एखन अहाँके वेटनरी कार्यालयमे इलाज भऽ रहल छै। करीब 1 हफ्तासँ एहिठाम अहाँके ई बाछीके राखल गेल छै, पानि सब दिन चढ़ाओल जाइ छै आ ई अवस्था छै। आ सड़क पर कहै छै जे मालजाल बहुत लोकके परेशान करै छै, लेकिन ई मालजाल परेशान तऽ करै छै, लेकिन मालो जालके लोक छोड़ै नहि छै। एक्सीडेंटल केस ओकरो सबके होइत रहै छै, ओकरा सबके गाड़ी ठोकि देलक आ गाड़ी ठोकि देलक तकर नतीजा छै जे एहिठाम ई सब इलाजके लेल आयल छै। एहिठाम अहाँके खास कऽ वेटनरी अस्पताल तथा पशु सेवा विज्ञ केन्द्रमे आयल छी तऽ हाकिम साहब, 70-75 टा प्रत्येक दिन मालजाल आबि रहल छै उपचारके लेल। एकरा की ई जिलाके मात्र देख रहल छी कि प्रदेशोके देख रहल छी? चूँकि जनकपुर भेलाके कारण हम देख रहल छी जे महोत्तरीके सेहो मालजाल सब आबि रहल छै। एकरा केना अथी कयल जेतै? धन्यवाद, बहुत नीक अपने प्रश्न राखल के लिए। ये अभी तक जिला के लेवल में रहल वेटनरी अस्पताल है, लेकिन एमकी बेर के नीति तथा कार्यक्रम में 3 टा जिला में मॉडल वेटनरी हॉस्पिटल के रूप में, एकटा भऽ गेलै अपने के परसा में, एकटा धनुषा में आ एकटा सप्तरी में, ई वेटनरी अस्पताल सबके जे है से अपग्रेड करऽ के आयल छै। अभी निकट भविष्य में भी ई जे है से मॉडल हॉस्पिटल के रूप में होतै। अखन जे है से अन्य जिलासँ अपने के मुर्गी आ कुकुर ई लऽ कऽ जे है दोसरो दोसरो जिलासँ, जेना सिरहोसँ चलि अबै छै, कभी काल महोत्तरीसँ भी आबि रहल छै। आ महोत्तरीके जे भेग जनकपुरके नजदीक पड़ऽवला सब है, से सब एहिठाम उपचारे करबऽ मैक्सिमम अबै छथिन। तेहने जे सर्लाहियोसँ चलि अबै छै कुखुरा सब लऽ कऽ। तऽ ई छै, तही हिसाबसँ भी एहिके मॉडल हॉस्पिटलके रूपमे आगामी वर्षमे लऽ जायके लेल नीति तथा कार्यक्रममे भी आयल है। आ हमहूँ सब एहि विज्ञ केन्द्रके तरफसँ मन्त्रालयमे एहि बातके रखने छी जे ई एहिठाम जे वर्कलोड जादा भेलाके चलते कमसँ कम एकटा एहि अस्पतालके कनिका स्तर वृद्धि कऽ कऽ उपचार केन्द्रित करऽके प्रयास करऽके। ई स्तर वृद्धिमे की एतै, की सुविधा भऽ सकै छै? हँ, एहि स्तर वृद्धिमे एकटा तऽ सबसँ बड़का जनशक्ति चाही। जेना काल्हिके दिनमे एहिठाम एक्सरे करबै चाहे अल्ट्रासाउंड करबै तऽ रेडियोलॉजी पढ़ल व्यक्ति के राखऽ पड़लै। तेहने जे लैब सम्बन्धी काम करऽ पड़लै तऽ लैब टेक्नीशियन सबके राखऽ पड़लै। तेहने सर्जरीके राखऽके बात अलै, सर्जरी यूनिट, तऽ सर्जनके राखऽ पड़लै। तऽ सबसँ फर्स्ट जनशक्ति चाही, जाहिमे ई कमसँ कम ई 3 टा यूनिट, 4 टा यूनिट, एकटा सर्जरीके लेल सर्जन डॉक्टर, तेहने जे है गायनेकोलॉजिकल केस सबके लेल थेरियो डॉक्टर आ रेडियोलॉजी यूनिट, जे एक्सरे अल्ट्रासाउंड लगायतके चीज देख देबऽके लेल एगो रेडियोलॉजी आ एगो जे है माइक्रोबोली बायोलॉजीके, 4 टा यूनिट स्थापना कऽ कऽ आ ताहिके बाद जे है से स्थानीय तऽ अभी आदमी जिका तऽ अपने स्वस्फूर्त आबऽवला बात नहि अबै छै। पशु सब नजदीकके पशु मात्रे जे समटाइ छै। आ ई उत्पादन मुखी चीजमे सरकारके सहयोग कयलासँ ही किसानके बेसी फायदा होतै, जबकि कुकुर बिरालो एहिके इलाजसँ किसान प्रत्यक्ष रूपसँ लाभान्वित नहि भऽ रहल छै। ओ तऽ एगो एगो सर्टेन वर्ग छै, जे जे वर्ग अहाँ प्राइवेटोमे देखा सकै छी। लेकिन जे किसान छै, जिनका जे है से मुर्गी पालन भऽ कऽ ओहिके जीवन चलि रहल अइ, चाहे हाँस पालन भऽ कऽ, चाहे गाय भैँसी बकरीके, तऽ एहि सबके जे है से गाय गाये बीमार भऽ जाय कोनो गाँवमे तऽ वहाँ जाकऽ सेवा देबऽसँ एहिठामसँ एम्बुलेंस पठा कऽ लाबि कऽ एहि जगह उपचार देबऽके, ओहि हिसाबसँ ई मॉडल हॉस्पिटलके रूपमे एम्बुलेंस सहितके व्यवस्था सहितके बात चलि रहल छै। अच्छा, एकटा आओर करी, चूँकि एहिसँ फरक भऽ सकै छै। एहिठाम अहाँके सबसँ बेसी माल जालमे बीमारी कोन महिनामे लागि रहल छै? जी, अब माल जालमे बीमारी खास कऽ कऽ वर्षाके बादके जे समय होइ छै, ओहि समयमे देखल गेल छै जे बेसी कऽ कऽ रोग सब पिपिया? हँ, विभिन्न रोग सब वर्षाके बादके समयमे देखा पड़ि रहल है। एगो बात से अखन तक संजोगसँ ई 4-5 महीनामे कोनो एहन महामारीके ओहन रोग फैलल जानकारी नहि आयल छै। फाट फूट अभी जे है से प्रत्येक दिन बकरी सबमे जे है वही बोखारके समस्या सब, ई कुकुर सबमे भी बहुत ज़्यादा ई डायरिया वोमिटिंगके, ई पार्वोके प्रकोप जिका देखा पड़ि रहल छै।